नमस्ते मिथिलावासी। देखू ई अहाँके कतुका के ब्रह्म स्थान। पहिले ई खंडर जेहन लगै छलै, जहिया से एहिमे ग्रिल अइ घेरा गेलै तऽ काफी खूबसूरत लगैया। और ई अपन ब्रह्म बाबा छै, तऽ एक बेर जय ब्रह्म बाबा जरूर कही। और ई अपन अविनाश जी के दुकान। और देखियो उमंग बच गाड़ी वाला सबके। और ई ब्रह्म स्थान। और अहाँ सबके जे मेन हम देखाबऽ चाहै छी राम जानकी मंदिर, ओकर दर्शन हम करायब अहाँके। और ई रास्ता अहाँ सीधा जेबै तऽ देखियौ लोक सब मंदिर से आबि रहल छै एखन खोज तोज भरि कऽ। और देखियौ यह रास्ता अहाँके राम जानकी मंदिर के तरफ जाइ छै। सीधा जेबै तऽ बीबी चौक और ओसऽ कनि बायां घुमि जेबै तऽ यह रास्ता अहाँके राम जानकी मंदिर तरफ चलि जाइए। कनि रास्ता कंजेस्टेड छै, फिर भी आदमी पैदल या गाड़ी साइकिल से आबि सकै छी, बड़का चारि चक्का तऽ नहि आयत, तऽ आबि सकै छी अहाँ सब। तऽ देखू एखन मंदिर के सफाई करै छथि ई सब, जे काल्हि राम जानकी के पूजा हेतै ओहि लेल ई सब सफाई कऽ रहल छथि। सफाई कर्मी सब छथि, इनका कृपा से देखियौ पूरा साफ सफाई भऽ गेलै। एहिसँ पहिले के वीडियो में जे अहाँके देखेने रहूँ तऽ कते अहाँके एतऽ घास वृक्ष एतऽ पानि लागल छलै, देखियौ साफ सफाई भऽ गेलै। और अहाँ सब काल्हि जरूर आबी और राम जानकी के कीर्तन में, और एतऽ जिनका जते श्रद्धा लगे अपन प्रसाद लऽ कऽ आबी, जे प्रसाद अहाँके ठाकुर जी पेता। तऽ संध्या में अहाँ सब कीर्तन में जरूर पहुँची। और यही रास्ता से अहाँ गाछी के तरफ सेहो जा सकै छी। रास्ता अहाँके गाछी के तरफ जाइए, इहो रास्ता कनि कंजेस्टेड छै, ओतऽ एक आदमी दू आदमी जा सकै, तऽ कनि रास्ता कंजेस्टेड छै, लेकिन की करबै, वएह अहाँ सब पहाड़ पर्वत पर जे जाइ छियै कोनो भगवान के दर्शन करऽ तऽ केहन रास्ता रहै छै और केना अहाँ सब चलि जाइ छियै। जेना अहाँ बाबा धाम जाइत हेबै तऽ तपोवन में जाइत हेबै या त्रिकुट पहाड़ पर जाइत हेबै तऽ देखैत हेबै तऽ रास्ता कते कंजेस्टेड रहै छै। तऽ ई सब देखू, ओतऽ कचरा तचरा फेकल है, जीरो सिविक सेंस पूरा। देखियौ कचरा तचरा तऽ पूरा फेकल है पोखरि कात में। ई सब पूर्वज के धरोहर है और पूर्वज के धरोहर के साथ केहन है देखियौ की हाल छै। पहिले पूर्वज सब या पोखरि में नहाय छलखिन, स्नान करै छलखिन, तऽ हमसब एहिमे नहि कऽ पबै छी कियाकि स्नान करऽ लायक नहि छै। तऽ पूरा एहिमे कचरा कचरा पूरा भरल है। और लोक सब पहिले एहिमे नहाय छलैया और मतलब दैनिक कार्य जते भी होइ छै एहि पोखरि में करै छलैया, जे बिल्कुल ही खत्म भऽ गेलैया। तऽ अहाँ सब मेन मुद्दा पर अबै छी। अहाँ सब राम जानकी के जे काल्हि अहाँके पूजा छै ओहिमे अहाँ सब जरूर आबै, रामनवमी में जरूर आउ, दर्शन जरूर करी।